ना रे ना, गोरा की के हाथ में चम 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 के चूड़िया, बलमुआ ओकर निहारे ना रे ना, गोरा की के हाथ में चम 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 के चूड़िया, बलमुआ ओकर निहारे ना। हाथा बाजे पकड़ो गोरकी बहिया मोर, खाना बजतौ चूड़िया रे ना रे ना, चूड़िया झमक सुनि पिया बारी छाय तौ, जीवन मैरा रहतौ सवारी। बुझलही, ई परंपरा छलैया। गए गए अखनी तऽ बूढ़ पुरान के कोनो नजरे नहि, कोनो नजर नहीं है। देखी पहिले लोक के ककरो जे बियाह दान होइ छलैया दीदी, तऽ कोइ लड़का के देखै छलैया, कोइ लड़की के देखै छलैया नहि। डिठा दानी आइ काल्हि के जमाना जकाँ नहि होइ छलैया। बाप पितिया अपना बेटी के लाठी लऽ कऽ नापि लितौ, काय गिरह के हाय, आ तब जाइ छलैया लड़का खोजऽ। 2 गिरह के बेटी रहै छलैया तऽ 3 गिरह के लड़का खोजऽ लए जाइ छलै आ बियाह होइ छलै। केहन बियाह जे घर वाला कोनो कारणवश मरियो जाय तऽ बूढ़ महिला अपन जिंदगी पूरे मसोमाती मे काटि लै छलै। आ आइ काल्हि 17-17 गो बियाह करतौ, बुझलही, कतबो देखा सुना के बेटा के बियाह कर, 6 महीना मे कनिया घोघर से अपना बॉयफ्रेंड के मैसेज करऽ लगही। आइ काल्हि के जमाना मे बुझले, आब कथी कहियै, सबटा बात जनिते छी। गई वही जमाना मे दीदी बियाह भेल हमरा। हाँ, हम रहियै दुइये गिरह के, बुझलही, हमार बाबू गेलै लड़का खोजला अढ़ाई गिरह के, हमरा से एतबे नमहर रहे। सरधुआ के ससुरा में रसनी बसनी देखी खा कऽ मोटा गेली, 5 हाथ के भऽ गेल। आ मरकी वाला हमर घर वाला केकर शपथ खा कऽ जनमल की जान गेलियै, गई 2.5 गिरह से 3 गिरह नहि भेल, ओतबे टा के ओतबे टा बनबीरा रहि गेली। बुझले, केना केना के बास कैली बाते छोड़। हाँ, नवारी ने गई गैया गई हमरा देखैत हमर घर वाला याते याते कूद, याते याते कूद, सौंसे से घूमि कऽ आबै, हमरा देह ने भरल पेट बच्चा रहे, हमरा कहे कथी सुन टेंशन दे गई, हमरा पूरा गौवा कहैया रे हगना रे हगना घर वाली बड़ सुंदर हो, आइ बाजी जे तोरा बेटा होतो तऽ पूरे गौवा बड़े मानतौ, हमर बाप माता मानता। हम तऽ मजाक लेलियै दीदी, हम कहियै कथी आइया अहाँके तऽ पूरे गौवा हगना कहैया, यदि बेटा होतै तऽ पूरे गौवा हमरा बेटा के नाम पतना पतना राखि देतियै। गई दैया गई हम मजाक करियै आ मर्दाबा सीरियस रहे। मर्दाबा एके गो बात कहलकै, देख जकरा बेटी होइ है तकरा भेलो नहि करै है, कोइ इज्जत नहि करै है, बेटी जे भेलो तऽ तोरा तेज कऽ चलि जइबे। दीदी कथी नहि कैली, काली माई के खोइछ नहि भरली कि दुर्गा माई के खोइछ नहि भरली, जितिया नहि कैली कि हर बासल नहि कैली कि छठि परमेश्वरी के अर्घ नहि देली। कहे करम हमारा लिखा विधाता मेटाने वाला कोई नहीं, जे करम में लिखा जाय है वही लिखल रहे। ओते चीज केला के बाद में सरदुआ के नसीब में बेटी रहे तऽ बेटी भऽ गेल। आ बेटी जे भेल से हमर घर वाला, हमर घर वाला हमरा बेटी के देखबो नहि केला, तेज कऽ चलि गेल। देखैत होबी वीडियो सब में, वीडियो सब में देखैत होबी जे कलकतिया वाली के घर वाला बौरल है, वे बौर गेल। हाँ, 20 बरिस भऽ गेलै, केना केना के अपना बच्चा के पोसने छी पालने छी से तऽ हम जनै छी। केओ गोरा कहि दियौ जे अहाँ कलकतिया वाली बेटी के देखलियै फल्लाँ ठाम चिल्लाँ ठाम, नहि, कोइ नहि कहि सकैया। या बाबा गांव घर में फदका काठी चलत रहे है। हमरा हमरा कहै है जे हे घर वाला बढ़ गेलै आ तैयो टिकुली से नूर करे आई गया गया टिकुली से नूर घर वाला के और ताला के करे बढ़ गेलै कतौ गेलै जिंदगी तऽ ठीक रहतै ना। हमर सोहाग तऽ ई है, हम तऽ एके बाबा करब ने कह लिख देलकै कथी आ पिया बाबा भेल मोरा बाबा के वो मिरिया, पिया बाबा भेल मोरा बाबा के वो मिरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, बीच में अगुआ पंचरे मोरा टूटी गेलै सपना, मोरा टूटी गेलै सपना, सब सपना टूटि गेल। देखियौ आइ काल्हि देखै छियै जे बाल बच्चा के बिगड़ऽ में सबसँ बड़का हाथ माय के होई, बुझलै? लोक कहैए बाबा आइ गया यदि मरद देश कोष कमाइ ला नहि जतै तऽ अपन बाल बच्चा के कथी खियेबै? हाँ, घर में जनी रहै है तऽ जनी के अपना बच्चा के चाही। अब वेहे हम देखै छियै कतबो धिया पुता के प्यार दुलार से पोसि ले पालि ले, मधुबनी पठा पढ़ला, राजनगर पठा पढ़ला, पढ़तौ लिखतौ कम आ मतार बाप के प्यार जल्दी बिसरि जाता आ कोनो आवारा छौड़ा मोबाइल में कहि देतौ हाय स्वीट हार्ट ले ना, बाप मतार के छोड़ि कऽ उड़ि मारतौ चलि जाता। हम तऽ कहै छियै ओहि बेटा बेटी के गे बौआ सा गे या सिजौल गाँव में आबि कऽ दसो अंगुरी जोड़ि कऽ ओहन ओहन बेटी सबके आ ओहन ओहन बेटा सबके घर कल जोड़ि कऽ कहै छियै गे बौआ सा एहन करम नहि करै जाइ जो जैसा कि बाप मतार के मूड़ी नीचा भऽ जाय, बुझलै? सब गोरा के कहै छियै गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलै, बेटी बाबू के पगड़ी गिरा देलै, सोचल सपना तू माटी में मिला देलै, सोचल सपना तू माटी में मिला देलै, बेटी बाबू के पगड़ी गिरा देलै, बेटी माई के इज्जत बुरा देलै। सुनाई जाबत काल तक अपना बाप मतार के ढौआ चोरा के भागल रहबे ताबत काल तक मधुबनी के होटल में जे खैबे से खियैतौ आ ढौआ जे सठि जतौ तऽ ठोंठ पकड़ि कऽ नहिरा पठा देतौ। लड़को सबके दोख केना देबही गै? लड़को सबके मोछ के कमी अबै है तऽ लभ करऽ लगै, जिंदगी जिया के कोई सीखने रहे है नहीं। ताहि दुआरे तो सब तऽ खाइबे पीबे आ मतार बाप के देखी खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहरा बाप के, दुलारा देखी कमी केलकौ के लही तू पाप के, खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहरा बाप के, दुलारा देखी कमी केलकौ के लही तू पाप के, गाँव समाज में नाक कटा देलही, गाँव समाज में नाक कटा देलही, बेटी बाबू के पकड़ी गिरा देलही, बेटी माई के इज्जत बुझा देलही। तऽ एहन करम नहि करै जाइ जो जैसा चारि गो समाज में बाप पिती बाजि नहि सकैया, माय चारि गोरा में बैठ नहि सकैया। सब गोरा के कल चोर कर निवेदन वेहे करै छी। कैला करै छै दीदी? गाँव दूर रहै है, आदमी एके रहै। सुनै ने छी गाँव घर के फटका सब। हमरा तऽ एके गो बात के टेंशन दीदी गई, हमरो और कोई के ने भगवान बेटी देने है। 20 बरस के भऽ गेल, लेकिन एगो बात अपना मुट्ठी ने रखने छी। जे कहै छै छौड़ी के वेहे करै है दीदी। कहबै जे बेटी या काकी डाइन हो, काकी घर नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं जाई, ओकरे में परान बैसल है। एतबे के डर होइया जे कहीं कोनो उल्टा सीधा भऽ जेतै तऽ तोही सब कहबे गे कलकतिया वाली, तोरो बेटी भागि गेल। वही के डर होइया मात्र, आरो कुछो। देखी ना कतऽ के ले गए, बड़ टेंशन होइया।